की नहि के की भेलै की भेलै कतऽ गेलहुँ ये कनिया हाँ की कहै छै ये अइयौ ने बौआ के तेल लगेबै तेल लगा पाउडर लगाओ ने आबि गेलहुँ आउ जल्दी आउ एते काल से कथी करै छी रुके हे बौआ हे भारी है क्या? बाप रे बाप, अते काल से तेलो ने लगेलकै हन ने एहन माय अगर सुस्त छै हम्म के नीक से जात देथुन ने जाते छी अहाँके तखन से कहै छी तेल लऽ कऽ आबै लए तऽ अहाँ एबे नहि करै छियै से पहिले कहू ने तेल देतियै तब ने हम जानि देतियै एकरा बढ़िआँसँ मालिश कऽ देतियै काम करै आँय? छलियै बाप रे बच्चा सब बैठ कऽ काम छै आ की भेलै की भेलै हे बाप रे देखू तऽ कानै है लड़का हमर केना देह हाथ ऐठै छै एकरा पूरा टट्टा आई है आय ऑलसन हैं कॉलसन ये हे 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 देखथुन कानऽ लगलै तऽ जाते कला में तऽ करबे करते दोबिया के पाट सन ने ए कुमड़ा के चाक सन आ ये आया देखी जल्दी देखी की करब करै छै ना। देखी देखी आई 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 ए की भेलै की भेलै आदर मुदै के पाउडर लात लगा देथुन ना। के छाती पर लात लऽ कऽ बैठ ना कऽ रे बुआ ममहर जो बुआ बाबा जो देखिए की भऽ गेलै बाप बौआ के आइए पप्पा देखी। अयथिन ने तऽ ममहर घुमाबऽ ले जैथिन बौआ के पप्पा अथिन तऽ खाना पीना बनेलियै अहाँ हाँ बना लेलियै बना लेलियै कखन बनेलियै खाना पीना ये बना लेलियै बौआ सुतल छलियै ने तखने बनेलियै ओ आइ बहुते फुर्ती भऽ गेल की बात है बौआ एतै ताहि दुआरे हे ये बौआ पप्पा एतौ पप्पा एतौ पप्पा नहि कान नहि कान दोस्त हाँ अरे बाप रे रास्ता चेंज नहि भेलो रे घर द्वार तऽ बदल गेलो एहि जगह के घर बदल गेलै माय की भेलै बौआ रौ हाँ हाँ हम आबि गया आया आया ऊपर आ ऊपर आ हम आबि गया आयल बाप रे बाप आया ऊपर आ। हाँ हाँ आबि गेल बौआ हाय पकड़ू आबो, ना आबो, भारी आबो। लगै छै जे माथा पर अहाँ तऽ सुनते नहि रहै छी पापा इसको धरो हाँ लाबो लाबो इसको धरो सरिया के पकड़ियो खाइसो पड़तै बड पूरा वजन है। सामान बड सब हेतै। वजन छौ रे बौआ कथी सब ले ले छी एहिमे आँय? अरे पंजाब से इहो उतारियो बहुत ना कुछ लाया ई है। छियै उतारियो ना ई भेलै हमर दोस्त दोस्त हाँ की नाम है एकर अग्नू अग्नू नाम भेलै आ बैठ हुनको कुछ हाँ। बैठै ला दियो बैठा चुड़िया पर बैठा बौआ हाँ। तऽ पेटी बड़ भारी लगै छौ आ बड़का ताला लगेने है कथी कथी छै एहिमे पापा अहाँ नहीं बुझता है कहबी तब ने हाँ। बुझबै रे ट्रेन में चोर चूहा रहता है पेटिए गायब कर देगा एमे से सामान सब निकाल लेगा एह दुआरे ताला मार दिया है ओहिमे इएह दुआरे हाँ केलक, बहुते बहुत बहुते नीक सामान काम सब केलक। हेतै नहि बुझै छै आ ने तू बैठ ना एमे सामान है निरमा पाउडर है ललाई बुलाई साबुन है अरे ओहिके ललाय बाद बुलाय नहि रे लाइफ बुआय ला वएह भेलै ओहिके बाद जे है ए, लस लस साबुन है उसके बाद जे है ए, अथी है ब्रिज साबुन है चौरा नहीं तन जाके परदेश में की की सीख गेले अरे लाइफ बुआय कहै छै लक्ष्य कहै छै आब कते तू जे है बात के छाँटि रहल छ आँय? अरे तो बौआ अहाँ नहीं बुझै छियै ओ बाहर के भाषा ने बोलै छै यो तऽ बढ़िया अच्छा, बात बैठ, अब तऽ बैठ, ही- बैठ। आया बैसै पर बैसा हिंदी बजे लगा है हम अच्छा हिंदी पहले बाजे मैथिली लगा। बज रहा था यहाँ पर दू दिन के लिए गेला परदेश एक महीना के लिए कुम्हरो घुसि ओ, गेला बुढ़वा बात मने लगाया तो ए कनिया मैं ताकै छी जे कनि पानि तानि नेने आउ ने एलै हन देखै छियै रुडाल कुडाल एलै जाउ ने पानि बच्चा नेने आउ ने। केकर है रे बौआ तोरे बच्चा छियो ले एकरा खेलो हमर गिफ्ट में, बच्चा है? हाँ, गिफ्ट अरे में हाँ रे बौआ बौआ, भेलो ढोरबा। हन। देखी हैया तोरे हमर बौआ पोती छियो छी। लो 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 पोती लो किया कहै छियै ओते ककुलती सब भेल ने, पोता छी पोता बुझलियै अरे ना हाँ ई तऽ हमर घर में लक्ष्मी आयल यऽ हाँ पोता है हाँ पोता भेल हमरा ये हमला बला तलक की कलेगा ये हमला बला तलक की कलेगा बाप के नाम लोथन कलेगा हैं देखी ना कते सुंदर सा लोल लगै छै देखै छी हाँ, तोरे सन के तोरे लोल ना छै हेतै ढोरबा हेतै बुझलियै एकला पब्लिक स्कूल में नाम लिखाएगा हाँ लिखा देबै प्राइवेट अंग्रेजी पढ़ाएगा अंग्रेजी हाँ हाँ रे हाँ रे ढोरबा हाँ नमहर हुआ ए नहीं बी ना सी नमहर डी हेतै से तब ल ना। के जे तक पढ़ाए उसके बाद दुकान से 20 कान तक पढ़ाएगा, और लोबा से लेके कबीर काने घबीर काने तक पढ़ाएगा। हाँ, पूरा पढ़तै, तोरा चल, से चल। बेसी पढ़ेबै एकरा। तोरा से बढ़िए पढ़तै। हाँ, तोरा जकाँ नहि हुअ देबै। हैं आ बाहर से जे एलै तऽ मिठाई तिठाई लऽ कऽ एलै है ना हमरा सब ले? बाबू बूढ़ छौ, हम बूढ़ छियौ। इतना भीड़ था ट्रेन में। हाँ। से टाइम नहीं मिला मिठाई खरीदे के। ओ तऽ ताहि दुआरे तू नहि आनली सएह ना? हाँ। तऽ पाइ कमा कऽ अनले है ना? आ पाइ कमा कऽ अनले है ना? पाई जे कमाया पहिले से एलै। कपड़ा लत्ता तेल साबुन में खर्चा हो गया। हे ढोरबा। हाँ। अब कोन कंपनी में काम करै छी रे? अब चड्डी बनियान के नहीं है कंपनी, वह चड्डी कंपनी में हमरा बनियान। ट्रांसफर कर देलकै। चड्डी बनियान कंपनी में? हाँ हाँ। हे सुनू ने। हाँ। अहाँ जाउ ने, ओतऽ से बूढ़ सूढ़ भेल छियै, ओतऽ बैठल छियै, कनिया एतै बैठतै छै, बौआ कते दिन से बाहर से एलै हन, अहाँ नहि बुझै छियै बेटी अरे पुतोहु के हम बात। ओहि काट भऽ जाइ छी, हमरो दूटा बेटे छी ने। ठीक है, जाओ। आता है बाबू। हे ओ कनिया आउ। बैठो तू बैठो। बैसू कनिया बैसू। मैं देखियौ बौआ एते दिन पर एलै, बुझलियै, बाहर से, अहाँ छी ओतऽ ठाढ़। मैं की कह ने बौआ? ये हमर कनिया तुमको ठीक से रखता था ना? हाँ बौआ, बहुते सुंदर से कनिया राखै छलै। खाना पीना में कोनो दिक्कत किया? नहि नहि, कोनो दिक्कत केलक है। कोनो झगड़ा झांटी किया? नहि, सास पुतोह बड़ नीक मिल व्यवहार कर रहलियै, बुझलियै। एक लबा जे बजेगा तो मुंह के फुला देगा। अरे कहाँ बोले छे तू मुंह के तेल, तू मुंह के फुला देबी? कनी प्यार एकटा प्रेम से बात करही कहता है, एगो बात सुन कहता। ना। हाँ। सब दिन के तू एके रंग बकलेल के बकलेल रह गेला, बाहर से एते दिन पर एला है। हाँ। कनिया छियै ने रौ, कनी एकरा प्यार प्रेम से बात करबिही ना, ए मुंह फुला देगा, ई कोन बात भेलो तोहर? अच्छे प्यार मोहब्बत से बात करेगा लेकिन घर में ना करेगा। तऽ एहिठिन बतियेबही दुनू तऽ की भऽ जेतौ? देख लेतौ कोइ तोरा? ना, ई यहाँ- निकलल तऽ नहि कोइ देखलकौ? यहाँ हमको आँय? शर्म लगता है। तोरा कहै छियै, मिठाई तऽ तू नहि अनलिही, तऽ अखनो आनि कऽ दे, जे गाँव समाज सबके कहने छलियै जे हमर बेटा आओत तऽ हम अहाँ सबके मिठाई खियाब, सब आदमी के सौंसे गाँव बाँटब, टोला पड़ोसा में अपना हित प्रेम के देब लऽ कऽ। कितना बार कहा तुमको कि हमको जो है भीड़ में जो है टाइम नहीं मिला। अरे तऽ आँय? भीड़ में ना टाइम मिललौ, आ अखन कनि आनि दे ना। अरे तो ये मुरे से तो नहीं नहीं होता है। हाँ, रास्ता में हम से तो कहै लाया छली है। कि आबिते रहते का हम सबके पहिले मिठाई बांटब। रास्ता में लाया है, रास्ता में लिया था। एगो तू ले, एगो तू ले। इएह लऽ कऽ ठकि लेली चॉकलेट लऽ कऽ? अरे ई आँय? हमरा सबके नहि ओएह देले, ने, गाँव ई समाज गाँव के की समाज बात हम सब नहियो खायब तऽ चलतै, लेकिन हाँ। गाँव समाज के देबै ने रौ, जे हमरा खिबैया ओकरा नहि हम देबै लऽ कऽ, से पहिले कह ना। गांव समाज के लेल? हाँ, बाप टोल रे। पड़ोस के लेल। अरे गांव समाज में तो इतना मिठाई बांटेगा, इतना बांटेगा से लोग खा के खुश हो जाएगा। हाँ तऽ ला बौआ के ला। अच्छा ला, हम सुन। रखै ए। छी आ तू सब जो अपन उम्हर। ढोरबा। ले। बच्चा के रखो। हम सब लोग राखै छी। कपड़ा टपड़ा आर लऽ ली कि नहि बौआ ले? हम पहले बाजार से आता है तब निकाल के देगा, अभी बक्सा में हाथ नहीं लगाएगा, ऐसा भी रखा है ना। हाँ हाँ दोस्त। आ सुन ने रे ढोरबा। हाँ। तोरा जे हम कहने रहियो कि एगो नेता कोट वाला हमरा ले एगो कोट ले लिए, से ले ले कि नहि? बौआ, आँय? वो बाद में सिया देगा। ए माही। अभी बाद में सिया देलेगा। कते अहाँ बोलै छी रे, जो ने घर। अच्छा रे अगन हुआ। देखै छी चौरा के हम कते दिन से फोन करैत रहू। मिठाई लाएगा आ सबके बांटेगा घरे घरे दियाद सब में। ये हमर उड़ुरबा कहाँ है? हुरहुरबा घर में राखल है, तो तू गेलिए तो कर हुरहुरबा चलेलको हन, से पहिले कह ना। तेलो निघट गया होगा गाड़ी में के। हाँ तो तेल देबही ना, जे हेतौ तेल से ओही में हेतौ, कोनो चले छै तब ना तेल खत्म हेतै रौ। जाइ छै ने? चौक पर चढ़ा लेबै दोस्त। मिठाई लाएगा आ सब दियाद को बांटेगा। हाँ हाँ, पूरा गांव में बांट दे दोस्त। हाँ, उजला रसगुल्ला ठीक होता है कि ललका वाला? दोस्त एगो बात पूछियो। हाँ। रे तोरा बियाह के कते दिन भेलो? बियाह के जे है बैसाख में किया था, बैसाख जेठ अखर, हाँ 3 महीना हुआ है। 3 महीना? हाँ। शादी के तोरा 3 महीना? 3 महीना हुआ है। रे तो ओहिके शादी- बाद हम पंजाब चल गया। ओकर बाद तू पंजाब चल गेली? हाँ। तो शादी के 3 महीना, बच्चा तो होइ छै 9 महीना पर ना। की कहला? बच्चा तो 9 महीना पर न होइ छै दोस्त रे। सही बात तू कहा, बच्चा होता है 9 महीना में, आए हमको शादी के 3 महीना महीना। हुआ है। बात बहुत सोचने वाला है, बहुत ठीक बताया। घर में ब्रह्मांडल कर देंगे। क्या चल दोस्त चल। ब्रह्मांडल को देगा। मिठाई कहाँ लगा हैं? की कहाँ भेला? से मिठाई लाएगा हम हैं? ये तो हमको जो इज्जत पर पानी फेर दिया। अरे छौड़ा के की भए गेलै रे, की भए गेलै रे ढोरबा तोरा? की हो जाएगा हैं? हाँ? इतना कर के दे दिया हमको। किया करै छै रो? ना खानदान के पगड़ी लिया को दिया। रे छौड़ा, तू की बोलै छ रे? हैं? की भेलो? कोन आशा तो मिठाई लाबऽ गेल छलैया आ ठीक देखू ने की बोलता भऽ है। गेलैया। ढोलवा कोना गलत नहीं बोलता है। की भेलो तोरा? कोन हमरा? ये ठीक से बैठा बैसू ना। बैठा, बताता है। तू कहते मैं छियो ना हम, हमरा कोन तोरा की भेलो? ये पहले बात को समझो। हाँ, की? हमारा शादी का क्या महीना हुआ है? अहाँके नहीं मालूम है? 3 हमरा महीना क्या भेलौ। मालूम है? हमारा सब बात पता है। अरे 3 महीना भेलौ तोरा बियाह के। 3 महीना हुआ है। तऽ सुन ना, 3 महीना भेलै तऽ एहि ला किया बता भऽ गेलै? की भऽ गेलै 3 महीना? 3 महीना हुआ, यह में बात तो छुपल है। हम तो पहले बात पर ध्यान नहीं दिली। की छुपल छौ बात? हमरा तऽ कुछ न फुराइया तू। यह में सब बात छुपा हुआ है। अरे कथी छुपल छौ बल में तब ने रे? हैं? कहियौ ना। शादी के 3 महीना हुआ। हाँ। आ ई बच्चा क्या महीना में होता है? बच्चा तऽ होइ छै 9 महीना में। आप फर्क देख लो, फर्क कहाँ 3 महीना कहाँ 9 महीना हुआ कि नहीं डिफरेंट? ए 3 महीना 9 महीना कहाँ? ठीके कहैया, बाप रे बाप। एकदम नहीं छोड़ेगा। ए उठो, ये घर से बाहर निकलो। ये सुनू ना। घर से बाहर निकलो। ए डंडा लाओ हो, डंडा लाओ। अरे छोड़ दे रे। घर में खून कर देबे हम। ये सुनू ना। छोड़ ढोरबा, छोड़ खून दे रे। खून कर, छोड़ दे रे। रे छोड़ दे रे। खून कर, छोड़ दे रे। खून सत्या देबे हम। छोड़ दे रे। रे छोड़ दे रे। दोस्त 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 दोस्त, बर्दाश्त कर दोस्त, बर्दाश्त कर दोस्त। इसको चेहरा खराब को देगा हम। निकलो घर से बाहर। चलिए कि मन से आके बवंडर खड़ा करत। बाबा जा चलिए। हैं? मुझे उठा गएंगे। हमला घर में नाक कटा दिया ई। की नाक कटेले हो? दोस्त बर्दाश्त छोड़ो इसको, छोड़ेगा नहीं। ठीक है तो तोरा कहै छौ गे। गोठी तोड़ देगा, दू टांग के हाथी करे को देगा। अरे हल्ला नहीं करी, लोग सब बुझ जौ त की कहतौ रे? पूरा गांव में हल्ला भए जेतौ रे ढोरबा। हैं? गांव समाज के नहीं पूछता है लोग, सब पूछता नहीं है। हमारा शादी में सब बाराती गया था, सबको पता है जो ढोरबा के बियाह के 3 महीना हुआ है। आई बच्चा कहाँ से आ गया 9 महीना पर? सोचलहुँ कि जे हमरा घर में कते बेटा खुशी से आता, ई तऽ आबिते मातर बवंडल भऽ गेल। बाप रे बाप। बाप रे, रे बाप रे। रे छौड़ा। 6 महीना हम बाप रे, रहा दे, हो बाबू, हटा ना तू हो। रुक ना रे। दोस्त बाबू। हमरा ना, बाप रे। ए बाप रे, ये हमर बीपी ना भऽ गेल। स्थिर हो न रे। बाप रे। रे ढोरबा। राम जी का की कहत रे बाप? रे स्थिर हो न रे। बाप रे बाप, हमरा बेटा के भोगी मार देलक। हमरा बेटा के पानि दे ना, हमरा बेटा के की भऽ गेल? राम जी हम बदले रे मार देब रे रे। पानि ला ने के कल बुढ़ी। पानि ला ने। पानि ला। बाप रे, पानि ला। बाप रे, पानि ला। बाप रे, बाप रे। रे ढोरबा। बाप रे रे। पानि पी रे। पानि पी। जब पानी हट के पिया पानी। रे ढोरबा। रे छोड़ दे रे। रे नहीं मारी रे। खून कनमा हो, नहीं मारी रे। खून कनमा। अरे नहीं मारी रे। ओकरा से पहले हमरा मार ले। नहीं मारी। मोबाइल हमर नहीं छोड़ा मारी। दे। नहीं मारी। खून करता नहीं मारी। मारो तू इधर से। बाप रे। रे हमरा मार देलक रे। चचा देब हम। ये हमरो फोटो सेट करावे। निकाल घर से बाहर, निकाल। गाना छोड़ा देबो, गान के हड्डी करे कर देबो हम। रे टूटा हमर डार के हड्डी करे क देले रे डोरबा। की करू ये मैं? की भेला? ना साफ सब बात कहलहुँ। आप ही बताओ। बता दे का तू से पहिले कह ना। आप ही बताओ की कह ना कि हम की करेगा? अरे की करबे बौआ, सुन ना। दोस्त, घरक बात दोस्त। घरे में रखबे ना। रे दोस्त, अरे आप तो शांत हो जो, अब तो बुझबे कर ले, शांत तो हो जो। अरे केकरो बच्चा है लेकिन बाप तो तोरे कहतो। क्या कहा? तो फेर किया ना? बाप रे, बच्चा क्यों रहेगा? बाप हमको कहेगा। अरे बाप रे, ये बाप रे काटी भागे रे बाप। ये क्या क्या धिया पुता है बाबू, हमरा केना कहतै रे। ये बाप रे, ये बाप रे। अरे ये की हमरा करबही रे? रे लोग सब जानतो त अस्थिर हो न रे, अस्थिर हो नहीं न। हम नहीं दिएगा। बाप रे बाप, आ अरे हमरा शादी के 3 महीना भेल रहे रे, आ कहाँ दून से आबि गेलै 9 महीना के बच्चा। ये बाप रे बाप, रे ये हम जगह ये में नहीं दिया रे बाप। ये बाप रे, ये बाप रे, ये बाप रे, ये बाप रे, ये हम नहीं दिया रे बाप। अस्थिर रह न रे चौरा रे। ये हमरा ना काटा देलकौ रे। और जोर से आप की बाजबी करबी तऽ और रे? लोग सुनतै और जब गाँव में कटतै। ई तऽ सुनबे कटाइए देलकै तऽ अहूँ कटा देबै। बताओ। चुपचाप रह ना। ए बताओ तू, बताओ ये बच्चा कहाँ से आया? जल्दी बताओ कि नहीं, बताता है कि नहीं? अहाँ सुनऽ चाहै छी? एकदम सुनना चाहता है बाबू, बस सुनना चाहता है तू। हाँ रे, कहीं न कौन कहीं है रे। हाँ तऽ कहियौ ने, शांत भऽ जेतै। खोलो बात, खोलो बात, बीच में कहाँ के ई बच्चा है? सुनऽ चाहै छी ने? हाँ जल्दी बताओ। तऽ सुनू, ई बच्चा हमरा नैहरे के है, हम नैहरे से लायल छी। सुना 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 सुना, देखा तू लोग, बाप रे बाप रे, बर्बाद भऽ गेली रे बाप रे। हम अब ना हे काने देखा भगवान, ककरो हे रे। दैवा, हम ये नहि बाप रे। बुझने छलियै ई सब बात हेतै, नहि तऽ एहिसँ पहिले हमरा उठा लैतऽ। हे भगवान, रे बाप रे, ये ये हमरे दिया रे बाप रे, ये अपने हम दिया रे, ये हम के संग देखाबे लायक नहीं भेली। ये बाप रे, पानी लके आउ ना बउआ। ये ठीक है दोस्त। नगरक लोक हमरा मूड़ी उठा के नहीं चले देतै, आ की जवाब देबै नगरिया के लोक सब? आ देखलियै यहाँ सब आँय? ट्रेनों में लिखल रहे कि अपन सामान के स्वयं रक्षा करे। आज हम रक्षा नहीं के लिए, कन्या के देखभाल नहीं के लिए, तो टाइम से बेटाइम भ गेलै, बुझलियै? शादी के भेलै 3 महीना, कन्या हमरा 9 महीना के बच्चा लऽ एलै। लेकिन दोस्त हमर एकटा बात बड नीक कहलकै कि बच्चा केकरो रहतै, लेकिन बाबू तऽ हमरे न कहतै। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।